खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात एहि सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात एहि सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। रातन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। एनसेल गुणस्तरीय सेवा प्रदान करा नहीं सक रहल सेवाग्राही सभक आरोप। विद्यापति चौक सरंचिया कुटी सड़क खंडक निर्माण नहीं भेला सँ ओहि सड़क पर चलवला यात्रु सब धूल गर्दा झेलऽ पर बाध्य। प्रधान न्यायाधीश नेतृत्व के सरकार नहीं स्वीकारब बालक आड़ान। जल्दी निर्वाचन कराब दिश एमाले लागि चुकल अध्यक्ष खनालक कहब। दीपक ठक्कर से यात्री के मृत्यु आफन सब द्वारा चक्का जाम। आ भारतक हैदराबाद में बम विस्फोट मरवला संख्या 13 पहुंचा। नेपालक लेल अपन स्लोगन बनौने एनसेल गुणस्तरीय सेवा प्रदान कर नहि सकल सेवाग्राही सब आरोप लगौलक अछि। रिचार्ज सँ लऽ कऽ नेटवर्क में पैघ समस्या देखबा में आबि रहल एनसेल प्रयोगकर्ता सभक शिकायत छनि। फोन रिचार्ज करैत काल रिचार्ज कार्ड पहिने प्रयोग भऽ चुकल अछि, एहि प्रकारक संदेश अपन फोन में सुनब सामान्य भऽ चुकल एनसेल के प्रयोगकर्ता सब बतबैत छैक। कार्ड में उल्लिखित पिन नंबर स्क्रैच कऽ कऽ फोन रिचार्ज केलाक बाद ई कार्ड प्रयोग पहिने कऽ भऽ चुकल संदेश एनसेल के तरफ सँ आयल पत्राचार पत्रकार अतीश मिश्र बतौने छलखिन। मिश्रक अनुसार अंचल अस्पताल रोडक एकटा दोकान सँ 100 रुपया के रिचार्ज कार्ड खरीद कऽ कऽ ओ अपन मोबाइल रिचार्ज कयलनि, मुदा कार्ड प्रयोग भऽ चुकल संदेश सुनलाक बाद हुनका आश्चर्य लगलनि। कार्ड खरीद कयनिहार दोकान संचालक ई समस्या सुनौलाक बाद एहि में अपन कोनो गलती नहि रहल दोकान संचालक अपन जवाब दैत हुनका शिवचौक स्थित एनसेल सेंटर में संपर्क करबाक लेल सुझाव देने मिश्र बतौने छलखिन। रिचार्ज कार्ड समस्या लऽ कऽ एनसेल सेंटर में पहुंचलाक बाद एहि प्रकारक समस्या कोनो हालत में संभव नहि रहल सेंटर के तरफ से हुनका जवाब देल गेलनि। बाद में अपन गलती स्वीकार करैत मिश्र सँ कार्ड अपन जिम्मा में लैत 3-4 दिन भीतर फेर से कार्ड उपलब्ध कराबऽ के प्रतिबद्धता जरूरी बुझबा में आयल अछि। विभिन्न प्रकारक लोभावन योजना सब सार्वजनिक करैत प्रयोगकर्ता के अपन तरफ आकर्षण करऽ प्रयास में रहल एनसेल प्रयोगकर्ता के संतुष्ट नहि करऽ सकि रहल अछि। विद्यापति चौक सरंचिया कुटी सड़क खंडक निर्माण नहि भेला सँ ओहि क्षेत्रक दुकान संचालक सर्वसाधारण एवं सड़क पर चलबला यात्री धूल गर्दा झेलऽ पर बाध्य बनल अछि। प्रतिदिन 100 सँ अधिक संख्या में यातायातक साधन के आवागमन होबला ओहि सड़क खंडक निर्माण करबा लेल ओहि क्षेत्रक स्थानीयवासी बेर बेर मांग कयलाक बादो एखन धरि निर्माण काज आगू नहि बढ़ि सकल अछि। ठेका स्वीकृत भेलाक बादो निर्माण कंपनी के लापरवाही सँ निर्माण काज आगू नहि बढ़ि सकल सड़क डिवीजन कार्यालय जनकपुर जनौलक अछि। कार्यालय के अनुसार सड़क निर्माणक ठेक्का लेने चौधरी निर्माण सेवा के लापरवाही सँ काज आगू बढ़ नहि सकल अछि। अषाढ़ मसांत धरि काज सम्पन्न कराबऽ के ठेक्का कबूल कयने चौधरी निर्माण सेवा के निर्माण काज आगू बढ़बाक लेल बेर बेर तगेदा कयलाक बादो निर्माण प्रक्रिया शुरू नहि भऽ सकल बताओल गेल अछि। प्रारंभ में सड़क पर ग्रेवल खसा के काज शुरू कयने चौधरी कंस्ट्रक्शन के पीच कराबऽ के काज एखनो बाकी रहल डिवीजन कार्यालय जनौलक अछि। निर्माण काज आगू बढ़ाबक लेल ओहि निर्माण कंपनी के बेर बेर पत्राचार कऽ कऽ सेहो तगेदा कयल गेल कार्यालय जनौलक अछि। एहि सँ पहिने जिला प्रशासन कार्यालय में सेहो निर्माण काज करऽ के प्रतिबद्धता जना चुकल एखन निर्माण काज करऽ के मौखिक प्रतिबद्धता जनौने डिवीजन कार्यालय जनौलक अछि। 15,41,908 रुपया में सड़क निर्माण के ठेक्का लेने चौधरी कंस्ट्रक्शन के कार्यालय के तरफ सँ 3,22,000 भुगतानी सेहो भऽ चुकल कार्यालय बतौलक अछि। नेपाल बार एसोसिएशन के पदाधिकारी सब बहाल वाला प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन करऽ के दल सभक तैयारी प्रति असहमति जनौलक अछि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय सिंहदरबार में आइ भेल दल सब संग के छलफल में 12 पदाधिकारी सब प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन करऽ के नहि करऽ के पुराने अड़ान के दोहरौलक अछि। बैसार में 12 पदाधिकारी सब न्यायालय आ कार्यपालिका के प्रमुख एकैटा के बनौनाइ शक्ति पृथक्करण के सिद्धांत विपरीत रहल बतबैत प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकार के नेतृत्व देबऽवला दल सब सहमति प्रति आपत्ति जनौने छल। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल जल्दी निर्वाचन ककर देश के निकास देनाइ देशक पहिल आवश्यकता रहल बतौने छलखिन। ओहि के लेल प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन कर देश के निकास देव एमाले रहल खनाल के कहब छलनि। युवा संघ नेपालक 8वां राष्ट्रीय महाधिवेशन के भूतपूर्व में संबोधन करैत अध्यक्ष खनाल एहन बात बतौने छलखिन। देश के अर्थतंत्र सामाजिक क्षेत्र तहस नहस भेल तथा दिन प्रतिदिन महिला हिंसा लूटपाट बढ़लाक बाद वर्तमान बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार टुकुर टुकुर देख क बैसल आरोप लगौने छलखिन। नेपाली कांग्रेसक युवा नेता गगन थापा केन्द्रीय कार्य समिति के निर्णय विरूद्ध प्रधान न्यायाधीश के सरकारक नेतृत्व देवा अगाडि बढ़ पार्टी के शीर्ष नेता सबके विषय में महासमिति बैसार से सुलझावा के चेतावनी देलक अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ राजधानी में कयने साक्षात्कार में थापा बहाल वाला प्रधान न्यायाधीश बाहेक के सब विकल्प खुला राख जगह पार्टी से एहन निर्णय कयने उल्लेख कयलक अछि। सर्लाही में सुकुम्बासी सबके परिचय पत्र प्रदान करके अभियान के शुरुआत कयल गेल अछि। सुकुम्बासी आयोग जिला समिति आइ हजरिया गाविस से सुकुम्बासी परिचय पत्र प्रदान करके काज शुरू कयने अछि। बीतल क्षेत्र में सुकुम्बासी फार्म भरऽ वाला सबके छानबीन से प्रमाणित भेल सबके परिचय पत्र वितरण करके काज शुरू कयल गेल आयोग के जिला अध्यक्ष मोहन श्रेष्ठ संदेश जानकारी देने छलखिन। हरिचरियाक बाद क्रमशः कालिंगचोर, रानीगंज आ जब्दी गाविस में समेत सुकुम्बासी परिचय पत्र वितरण कयल जायत ओ बतौने छलखिन। एक बालिका के दू गोटे अपन कनिया रहल दावी कयलाक बाद घटना के अनुसंधान भ रहल रथट पुलिस जनौलक अछि। पति के दावी करऽ वाला दुनू गोटे जिला प्रहरी कार्यालय रथट गौर के हिरासत में रहल अछि। कास्की जिला के लहा चौक घर रहल अंदाजी 14 वर्षक बालिका के अपन पत्नी दावी करऽ वाला में से एक गोटे नेपाली आ दोसर भारतीय नागरिक रहल बुझबा में आयल अछि। रथट जिला के शनपुर दुस्तिया गामी से 3 घर रहल 25 वर्षक राकेश यादव बीतल भादो 3 गते अपने पोखरा से विवाह क क हुनका लौने प्रहरी समक्ष दावी कयलाक बाद घटना के छानबीन जारी रहल अछि। रथट में संचालित श्रीराम सुगर मिल सा ऊख उत्पादक महासंघ बीचक विवाद शांत भेल अछि। ऊख के मोल भुगतानी के विषय के लऽ कऽ दू पक्ष बीच करीब 6 घंटा लंबा भेल छलफल के बाद संघ उठौने मांग से मिल प्रशासन संबोधन कर तैयार भेल अछि। संघ मिल प्रशासन के 7 गते ज्ञापन पत्र मार्फत नया मूल्य अनुसार ऊख किसान के भुगतानी नहि देला बाद फाल्गुन 10 गते मिलक संपूर्ण चीनी आ स्पिरिट निकासी फिटारी बंद कऽ के चेतावनी देने छल। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत महोत्तरी के माई स्थान 5 गौशाला चौक में जीपक ठक्कर से आई गोटे पैदल यात्री के मृत्यु भेल अछि। पश्चिम से पूर्व दिस से आबि रहल बा 1 6 92 59 नंबर के जीपक ठक्कर से पैदल यात्री महोत्तरी किसान नगर 9 निवासी 40 वर्षक कौशिला सुशलिंग के मृत्यु भेल अछि। जीपक ठक्कर से गंभीर घायल सुशलिंग के उपचार के क्रम में बर्दिवास स्थित जनसेवा अस्पताल में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौलक अछि। चालक आ ठक्कर देववाला सवारी के इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास नियंत्रण में लक अछि। ठक्कर देवाला जीप सिंचाई तथा जल व्यवस्थापन आयोजना काठमाडौँ हरिहर भवन के रहल बुझबा में आयल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला लोकतंत्र के आदर्श मूल्य आ मान्यता विपरीत सरकार आगू बढ़ला कारणे एखनुका अवस्था आयल आरोप लगौने छलखिन। नेपाल निजामती कर्मचारी यूनियन के मध्यमांचल क्षेत्रीय भेला में सभापति कोइराला संविधान सभा विघटन पश्चात कांग्रेस प्रजातंत्र मूल्य आ मान्यता जोगावे में लागि रहल दावा कयने छलखिन। प्रजातांत्रिक विचार विरुद्ध झगड़ा करऽ वाला सब लीबिया के शासक जकाँ समाप्त हाथ चेतावनी देने छलखिन। कांग्रेस कहियो प्रजातंत्र के मूल्य मान्यता आदर्श में समझौता नहि कयने कहैत वो एकर रक्षा के लेल कर्मचारी सबके लागा आग्रह कयने छलखिन। कर्मचारी तंत्र के सरकार कयने हस्तक्षेप तोड़ि कऽ आगू बढ़ कोइराला आग्रह कयने छलखिन। संकट में नारायणी, बागमती आ जनकपुर अंचल सँ 19 जिला आ 36 विभाग के करीब 1100 प्रतिनिधि के सहभागिता रहल अछि। महोत्तरीक प्रमुख व्यापारी केन्द्र गौशाला बाजार दिन प्रतिदिन गंदा भेलाक बादो संबंधित निकाय सरसफाई प्रति खासे चैन दुखलाक बाद स्थानीयवासी सब आक्रोशित मामला अछि। प्रस्तावित नगरपालिका के रूप में रहल महोत्तरी के गौशाला बाजार में जहीं तहीं दुर्गंधित सामान सब फेकल रहल दिशा पिशाब से वातावरण दुर्गंधित एवं दूषितमय भेलाक बादो सरसफाई के लेल संबंधित निकाय मौन रहल स्थानीय सब उपराग व्यक्त कयलक अछि। बाजार के सरसफाई के लेल गाँधी समेत ट्रैक्टर आ कर्मचारी के व्यवस्था भेलाक बादो गाँधी सब खासे ध्यान आकर्षण होबय नहि सकल स्थानीयवासी सब उपराग व्यक्त कयलक अछि। प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकारक नेतृत्व देबऽ सहमत भेल प्रमुख चारि दलक नेता सब आइ नेपाल बार एसोसिएशन के पदाधिकारी सब संग छलफल केने छल। छलफल में वार्ड सब प्रधान न्यायाधीश के नियुक्ति के लऽ कऽ असंतुष्टि जनौने छल। नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली एकीकृत नेकपा माओवादी पहिचान के नाम में नागरिक के भ्रम फैला रहल दावी केने छलखिन। जाति जाति बीचक द्वंद्व उत्पन्न करऽ के नागरिक के समस्या से ध्यान भंग करऽ के क्रियाकलाप कऽ कऽ एकीकृत नेकपा माओवादी नागरिक के ओसरा रहल ओली के आरोप छलनि। नवलपरासी के तमसैया आ मैनाघाट गाविस के जोड़ऽ वाला गिरुवारी नदी में निर्माण होबय लागल 160 मीटर लंबाई के झुलुंगे पुल के आइ शिलान्यास करैत ओली एहन बात बतौने छलखिन। पूर्व राजा ज्ञानेन्द्र तानाशाही बनऽ चाहला पर असफल भेल कहैत ओली माओवादी चाहल सर्वसत्तावाद सेहो कोनो हालत में सफल होबय नहि सकत दावी केने छलखिन। देश में जाति जाति आ समुदाय बीचक द्वंद्व उत्पन्न करा कऽ जनता के समस्या के संबोधन नहि कऽ ध्यान ओझराबा आ समृद्ध नेपाल निर्माण में अवरोध सिर्जना करऽ के प्रयास में एकीकृत नेकपा माओवादी लागल नेता ओली के कहब छलनि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह आ पूर्व रानी कोमल शाह आइ भोर बाड़ा के सिमरा में रहल राम जानकी मंदिर के भ्रमण केने छलखिन। माघ के अंतिम सप्ताह सिमरा पहुंचल पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह आ पूर्व रानी कोमल राय पहिल बेर मंदिर दर्शन केने छलखिन। सिमरा स्थित प्रभु शमशेर के निवास में रहि रहल ओ सब थाईलैंड में उपचारार्थ बेटा पारस के स्वास्थ्य लाभ के कामना के लेल मंदिर के दर्शन केने बताओल गेल अछि। आइ भोर 11:22 में सिमरा के मुख्य बाजार में रहल राम जानकी मंदिर में पहुंचल पूर्व राजा ज्ञानेन्द्र कोमल पूजा आजा नहि केने रहितो मंदिर के दर्शन कर मंदिर के पुजारी संग टीका ग्रहण केने छलखिन। नवलपरासी के गंडक क्षेत्र में किछु महीना पहिने तीर्थयात्रु सवार सवारी दुर्घटना में मृत्यु भेल सबके सब में सँ 39 गोटे मध्य भारतीय नागरिक 37 गोटे के परिवारजन सब एखन क्षतिपूर्ति नहि पौने भुसवा में आयल अछि। दुर्घटना भेल 7 महीना बीतलाक बादो क्षतिपूर्ति वापत के रकम नहि पौने कहैत भारतीय नागरिक सब जिला प्रशासन कार्यालय नवलपरासी में पहुंचल छल। बीतल अषाढ़ 31 गते नवलपरासी के त्रिवेणी स्थित मुख्य पश्चिम गंडक नहर में एक तीर्थालु सवार बस गिरला सँ मृत्यु भेल मध्य में सँ 37 गोटे भारतीय नागरिक सबके परिवार जन समक्ष क्षतिपूर्ति के रकम उपलब्ध कराबऽ मांग करैत प्रशासन कार्यालय पहुंचल छल। दुर्घटना में मृत्यु भेल सबके स्थानीय प्रशासन तत्काल काज क्रिया बापत 35,000 रुपया उपलब्ध करौने आ दोसर रकम बाद में उपलब्ध कराबऽ के आश्वासन देलाक बादो एखन धरि रकम नहि पौने कहैत ओ सब प्रशासन में आयल पीड़ित सब उपराग व्यक्त कयलक अछि। एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। भारत के आंध्र प्रदेश के राजधानी हैदराबाद में काल्हि साँझ भेल बम विस्फोट में मरऽवला सबक संख्या 13 पहुंचल तऽ 83 गोटे घायल भेल अछि। हैदराबाद में रहल बस स्टैंड लग साइकिल में राखल गेल बम विस्फोट भेल पुलिस अधिकारी सब जनौलक अछि। बम के राखल के रखने आ ताहि बारे पुष्टि नहि भेलाक बादो सरकार एहि के आतंकवादी हमला के संज्ञा देने छैक। एहि बीच हैदराबाद में बम विस्फोट भेलाक बाद भारतक विभिन्न प्रांत में उच्च सतर्कता अपनाओल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। एनसेल गुणस्तरीय सेवा प्रदान कर नहि सकि रहल सेवाग्राही सभक आरोप। विद्यापति चौक सरंचिया कुटी सड़क खंडक निर्माण नहि भेला सँ चलऽवला यात्री सब धूल गर्दा झेला पर बाध्य। प्रधान न्यायाधीश नेतृत्व के सरकार नहि स्वीकारब बारक अड़ान जल्दी निर्वाचन करावदिश एमाले लागि चुकल अध्यक्ष खनालक कहब। दीपक ठक्कर से यात्री की मृत्यु अपन सदोरा चक्का जाम आ भारतक हैदराबाद में बम विस्फोट मरौला संख्या 13 पहुंचल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होतै। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबा करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।